कहि देल जाय जे मिथिलामे एहिबेर रौदी भऽ गेल अछि। जगह जगह पर खेत ओहिना परती पड़ल छै आओर किसान सब जे छै से अस्त व्यस्त भेल छथि जे केना पूरा सालके खर्च चलतै, केना हुनकर सबके जीवन यापन चलतनि। जे सब एहि पर निर्भर छथि, जे सब कहुना कऽ कऽ जे छै से धान दालि ई सब उपजा कऽ अपन जिन्दगीके जीवन यापन करै छथि, जे सब एहि पर पूरा जिन्दगी जे छै पूरा साल निर्भर रहै छथि जे कनि धान भऽ जेतै तऽ कनि जिनकर खेत छियनि हुनका दऽ कऽ आओर कनि अपने राखि कऽ या बेच कऽ ओहिसँ पूरा साल हुनकर सबके खर्च चलै छनि। तऽ आखिर ई सब केना काज करता भरि साल? सरकारके जे छै एहि तरफ नजर देनाइ जरूरी छनि, किएकि कोला कोला अहिना परता पड़ल छै आ जतऽ जाइ छियै इएह स्थिति देखऽ लए भेटैत अछि। का वर्षा जब कृषि सुखानी, ई एकटा डाक वचन छै आओर एकर की एखन एतऽ उपयुक्त समय छियै कि नहि ई कहऽवला से अपने लोकनिके ई खेत देख कऽ कनि हम कहबनि सहयोगीके कनि खेत दिस देखाबथि जे कोन स्थितिमे एखन सावन मास छै, जतऽ एहि खेत सबमे भरल पानि रहबाक चाही, किएक तऽ सावन मास छै आओर धानक रोपनी जे भेल छै एहि खेतमे देख सकै छियै, तैयो दरारि फाटल छै। हर जगह पूरा खेत जे छै से दरारि फाटल छै आओर कतहु पानिके दरस तक नहि छै। आओर एहि मासमे ई सोचनाइ अपना आपमे एकटा बड़का बात छै कि सावनमे पानि नहि हेतै तऽ आखिर कृषि सबके काज केना चलतनि, खेतिहर सबके काज केना चलतनि? जतऽ कतहु अगर दमकलके सहायतासँ या फेर कोनो बाधक लगमे नहरि छै, ओतऽसँ के सुविधासँ अगर कहुना कऽ कऽ रोपनी भइयो गेलै एक दूटा खेतमे, तऽ बाँकी जतेक खेत छै से परता पड़ल छै। अगर दूर दूर तक अहाँ देखबै, एक दूटा कोला छोड़ि बाँकी जतेक खेत, जतेक कोला अहाँ देखबै, परती पड़ल छै। यानि कि जे कृषिके या खेतिहर सबके जे स्थिति छनि से अन्दाजा लगायल जा सकैत छै एहि कोला सबके देख कऽ, जाहि हिसाबसँ ई सब परता पड़ल छै ई सावनके मासमे। यानि कि कहि सकै छियै जे जे मिथिला क्षेत्र, जे क्षेत्र बाढ़ि पीड़ित रहै छलै, जकरा बाढ़िसँ खतरा रहै छलै, से एहिबेर रौदी तकरा हमरा लगैए कि रौदी जे छै से ई बात कहि देल जाय जे मिथिलामे एहिबेर रौदी भऽ गेल अछि। जगह जगह पर खेत ओहिना परती पड़ल छै आओर किसान सब जे छै से अस्त व्यस्त भेल छथि जे केना पूरा सालके खर्च चलतै, केना हुनकर सबके जीवन यापन चलतनि। जे सब एहि पर निर्भर छथि, जे सब कहुना कऽ कऽ जे छै से धान दालि ई सब उपजा कऽ अपन जिन्दगीके जीवन यापन करै छथि, जे सब एहि पर पूरा जिन्दगी जे छै पूरा साल निर्भर रहै छथि जे कनि धान भऽ जेतै तऽ कनि जिनकर खेत छियनि हुनका दऽ कऽ आओर कनि अपने राखि कऽ या बेच कऽ ओहिसँ पूरा साल हुनकर सबके खर्च चलै छनि। तऽ आखिर ई सब केना काज करता भरि साल? सरकारके जे छै एहि तरफ नजर देनाइ जरूरी छनि, किएकि कोला कोला अहिना परता पड़ल छै आ जतऽ जाइ छियै इएह स्थिति देखऽ लए भेटैत अछि। इवन इएह कहि सकै छियै कि हमसभ तरसि रहल छी जे कहुना जे छै से कनि बरखा भऽ जैतै। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।